की साली जी अहाँ हमरा जते सुख दै छियै तते हमर उ बहु नहि दै छलै सुख एको रत्ती नहि हम सुतले रहै छियै तऽ तुरंत अहाँ चाह बना कऽ उठा के हमरा पीबै छियै यो जियाजी हाँ। हम जानै छी हमर जियाजी काम काज कऽ के अबै है तऽ थाकल मारल रहै छी एहिके चलते भोरे हम चाय बनौले पहिले अहाँके पहुँचेली आ हमरो घरवला से एको रत्ती नहि कहियो सुख समझलियै ओतऽ जे रहै छलियै हम हाँ। तऽ के कानमे के कीन कऽ आनि देत आ के कोनो चीज कोइ चीज सेहनता लगै छलै निमन कानमे के पहिनू निमन हार पहिनू या कोइ सर सिंहारके चीज या निमन साड़ी कहियो नहि तऽ हम दै छी ने साली जी अहाँके अपना बहू से बेसी अहाँके हम मानदान करै छी तऽ तै ने हम अपना साँइ से बेसी अहाँके मानदान करै तऽ छी उ बहू हमरा पसन्दो नहि छलै अहाँ जते पसन्द छियै तते उ कहाँ हमरा छलै यौ जी आज हमरा दीदी के बारे में ना की आप बोले छी आब तऽ बेचारी मरि गेलै चलि गेलै तऽ जे हमरा नहि सुख देतै ओकरा खराब हम सोचबै कि नहि सोचबै से कहू जाय दो जे भए गेलै से भए गेलै आब अहाँके हम सुख दै छी ना अहाँ तऽ हमरा बड्ड सुख दै छी तब? गरमे गरमे खाना सब टाइम टेबुल बना कऽ हमरा दै छी अच्छा जे बात पता है की बनेलियै कथी भात दाल हाँ। आ ऊपर से आलू चॉप आ कचरी छानबे ए उ तऽ और हमर फेमस छै खाइ मे हाँ। एकदम खाइ मे बड्ड नीक लागल हमरा आलू सब। ललबा छारो रंग बिरंग के। राव झूना ललबा हाँ काका कहाँ छ रे भैया मारा बाय ई की देख रहल छियो रे बाय आँय आँय रो तोरा बहू के तऽ मरला 6 महीना भऽ गेलो से तऽ सहिए मे कहै ई के जनाना हौ कन खाना बना रहल ई हमर साली जी छै साइर छौ रौ हाँ अरे अब्बा बड़ा सुंदर साइर छौ रौ ए एकदम टॉप छै रे हाँ ओ बहु से नीक हमारा ई मानदान करैया ओ बड़ मानदान कर ए खूब मालिशो केलक कखनो कमरो से लू तऽ अच्छा अच्छा आइ रो हाँ तऽ कहिया से हो तोहर साइर तो ए 6 महीना से छै मतलब बहु मरलो उएह दिन से हो ओतऽ हूँ आर एतै रहै छै अपन अरे बाप रे बाप आइ रो एकर घर वाला कुछ नहि कहै छौ ए, एकर घर वाला की कहतै मानदान हम जते दै छियै तते तऽ ओ देबो नहि करै छै अरे तोरी भाई तब तऽ तोरा धारि देलको साइर रो ए खूब हमरा धार भाई 6 महीना डेब देलको तऽ भाई कम बड़का बात छै यौ आँय? मजा खूब आबै छै ऐ एना सुना तऽ एना की कहै छथुन आय हे तू जे जीजा लग रहै छह 6 महीना से तोहर से कुछ कहै नहि छह की किया हमर साई कुछो कहते हम कोनो दोसरा को के घरे छियै अपना जीजाजी के घर छियै तऽ ओहिमे कोन सा बात है किया बोलते ये ने सुन ये ने सुन हमर कहैके तात्पर्य छलै ई कि छाड़ाके चालि चलन नहि नीक छै बुझलहक करेक्टरके लेस छै ताहि दुआरे हमर कहैके तात्पर्य जे बुझैके हक से बुझि सकै छह तू देखथिन ओहि हिनकरा बात कह पर तोरा सैके डर नहि होइ हौ हिनकरा कहै छी लेक्चर नहि देथिन हमर जीजाजी कैसन छै आ नहि छै से सब हम जनै छी अरे वाह समझलियै आ हमरा जीजाजी के गाँव में अच्छा लोग यऽ जीजाजी के संगे हमरा निमन लोग यऽ तै ने छियै काका आँय? की समझाबै छह आहा कहाँ कुछ समझाबै जा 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 किछु तऽ जरूर तू समझाबै जीजा के छह। सार छहक आ जीजा तोहर ह तू जे करबा से तू दुनू अपन हाँ कर ये हे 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 आय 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 मारा बाय रबाय उ मकिया रबाय दोसरा के बहू के लऽ के छमरा बादाम गैर ताके पर नहि केने रह ई तऽ अपने छै तऽ दोसर भऽ गेलै तऽ सुन सुन अपने अच्छा उ अपने अच्छा की आई रो हँ ई सब जे देखै छियो कान वाला हार सब साइर अपने खरीदने हो की बड़ा ए, सुंदर लागे हम देने छै खरीद के तू हँ अरे साला तऽ दोसर के दिए रंग बिरंग के नहीं नहीं जे करबा के हो से कर भाई तोरे साइर हो कन त तू यहाँ उमकबे ना हाँ तें रंग बिरंग के कान वाला देने छियै हाँ। हार से देने छियै अरे बा आ तकर बाद साड़ी देने छियै पायल देने छियै तू देने छी रौ हँ अरे साला अपना बहू से बेसी सामान हम एकरा दै छियै अरे बाप रे बाप आइ रो तोहर बहू जे जिंदा रहै छलौ ओहि बेचारी के तऽ आइ तरी कोनो नवका साड़ी पेरहिए लए तऽ देबे नहि केलही आँय? आ साड़ी के रंग बिरंग के चीज दै छी पेरहै लए ए उ कनिया हमर भाई के टॉप नहि छलै ई कनि एकदम से देखै सुनै मे बढ़िया किया ओ, तोरा बहू में की छलौ लागल दीवार लागल छलौ जे नहि नीक लागल उ एहन छलै फाड़ जेते दाँत छलै अरे साला अकरा तऽ नहि छै फाड़ जेते नहीं नहीं ठीक हो ठीक हो तें कनि हाँ हाँ बढ़िया हो बढ़िया हो खूब उमक भाई तोरे तो हो बढ़िया भाई धारि देने हो साइ कनि तब? खुरपी दे हमरा खुरपी खुरपी दे काका हाँ दऽ देबो हम फिर बाप रे बाप हाय लड़ाई जाओ जिया साइरे जी। ने कि जीजे ने हाँ, साइरे ने से कि खुरपी। जीजे ने औ तोरे लिया। बुझा साला नहि तऽ कते उमकैया साइर के लऽ कऽ ला। हे ला काका। आन ला। काका तोरो देह जरि जाइ छ ने। नहीं बौआ, हमरा कथी ला देह जरत, हमरा तऽ अपने भिंडी कमाइ के या। ये जीजाजी। हाँ। चलू ना। चलू। आउ ना। बनो बनो, जल्दी जल्दी प्याज काटू। ओ हमर सारू भ गेलै बेठुल्ला, हमरा बहू के खुआबे रसगुल्ला। हमर सारू भ गेलै बेठुल्ला, हमर बहू के खुआबे रसगुल्ला। पानी में छोड़ै छै का बुला बुल्ला, हमरा बहू के खुआबे रसगुल्ला। हमर सारू भ गेलै बेठुल्ला, हमरा बहू के खुआबे रसगुल्ला। ई सारू बेठुल्ला के देखियौ, आय हमर बहू के 6 महीना से दफान के रखने है का। आय अरे हमर सरुआइन मरि गेलै तऽ 4-5 दिन खातिर जान देलै अपना बहू के कि जाके कनी काज धून के समय दी। बेचारी मरि गेलै हमर सरुआइन, तऽ कनि देखभाल कऽ दी का। आ से देखियौ 6 महीना से हमर बहू जे है सारू के एतऽ जाके बैसल है। बुझियौ तऽ कनिको धन फिकिर है ओकरा जे हमर घरवला केना खाइत होत, केना पियैत होत, केना कऽ रहैत होत। आँय धोछिया के निमधनिया के कनिको शरम नहि विचार भऽ गेलै का। आँय जाइ छियै ताहि दुआरे आ सारू के आ अपना बहू के बेइज्जती कऽ कऽ छोड़ि देबै हम, बेइज्जती कऽ कऽ। की साली जी, और सब मन लागै छै? बहुत नीक लागै छै। अहाँके एते मालिश कऽ देब तऽ एक रत्ती ने देह हाथ दुखा देत। की कहू जीजाजी, खाना बनबै छी तऽ पूरा अंग अंग टूटैत रहै। तें ने हम अहाँके मालिश कऽ दै छी। जेना हमरा मानदान करै छै तेनाहिते अहूँके हम करै छी। अहाँ बड़ नीक जीजाजी छी यौ। बाप रे, हमर शादी अहाँ से जे भेल रही तऽ कते नीक रहिती। मोन तऽ ओकरा रास्ता से कहियो जेबे नहि करती। सारू भाई छियै या सारू भाई? हाँ। बाप रे बाप, आय ताहि दुआरे तऽ कहलियै जे हमर बाबू 6 महीना से गलसिया तऽ किया देने है। आय अतः तऽ सारू ओकरा गोर जोतै है, देह जोतै है। की गई कियो सारू भाई, की भेल से? है चुप रहुआ, चुप कथी चुप रहू यौ? 3 नंबर के बैठुला छी अहाँ। कथी हम बैठुला छी? कथी यौ? हैं भाग पहिले अंगना में आओ, हाँ, अंगना में आओ। कथी अंगना में आओ? अहाँ के बुझे के चाही कि जैसे हाँ। में अहाँ के बहू मरि गेल, हाँ। आँय, तऽ हम जे है 10 दिन 5 दिन खातिर अपना बहू के भेजलियै, जे जाके कहीं जे सम्हारि दी कोनो काज के, आ से यहाँ 6 महीना से हमरा बहू के दफाई में जैसे किया यौ? किया? 6 महीना से एहि दुआरे दफाने छी, अहाँ बुझे तऽ कोनो चीज मेंटेनेंस कयल पार नहि लागै छै। बुझियौ, बुझियौ। कथी बुझियौ यौ? तकर जिम्मेवारी अहाँ उठेबै? हाँ यौ, उठा सकै अरे छी। देह ककरो नहि भटकऽ दबाबै नहि छलै, देबै। बुझलियै? हमरा गोर में मोच पड़ि गेल छलै ने। चुप, चुप। फेर मारै छै। नहि कर, बनबे नहि कर तू। 6 महीना से तू जाय तऽ बहू के छा के गसिया दऽ कऽ तनिको चिंता फिक्र भेलै जे से हमर खेलक कि नहि खेलक, केना रहैत होत, केना पियैत होत। हैं? अहाँ एको सब चिंता फिक्र रखै ले कि हमर घरवाली केना होत नहि होय? आँय? अहूँ के तऽ बुझे के चाही, समझे के चाही कथी? कि जकर जनाना है, जकर परिवार है, ओ ओते दिन एतऽ पर किया रहतै? एकरा पहुंचा दै छियै का से कनिको केलियै यहाँ? कथी की भेल यौ? हाँ, की बुझाय अहाँ के यौ? की नहि बुझाय? की बुझाय? अहाँ से हाँ? कहै छी यौ। बहू हम हाँ। कमाल अहाँ के, अहाँ के कमाल है यौ। हाँ यौ। ए? हिस्सा छै तें। हाथ दऽ कऽ उठा कऽ बजा देब हम। अहाँ के काहि ने बात। नहि, हाथ दऽ कऽ उठा कऽ बजा देब। अहाँ के छोड़ि देब यौ। बेथुल ला कहीं के। अरे परी में एकरा तऽ उल्टियो भऽ रहलै हन। आ ये तऽ बहिन के धरा गेलहुँ, अब की जवाब दम से नहि कहि। की होइ है? हमरा माथा मन किया किया रहल हन? माथा में चक्कर अबै। माथा में चक्कर अबै है? हाँ। और की होइ है? उल्टी करे के बड़ा मन करे। उल्टी करे के? हाँ। पूछक उल्टी किया करे के मन भऽ रहल है? आरो की होइ है ये? खट्टा मीठा खाए के मन करे। बाप रे बाप, खट्टा मीठा खा के सेहो मन कर रहलै हन। आय ई लक्षण तऽ जाय जाय महिला के पेट में धिया पुता रहे तकरा होय है का। आय भऽ गेलै जुलूम, भऽ गेलै जुलूम। बुझाय सरुआ वाला धिया पुता हमरा बो के पेट में रह गेलै। सरुआ वाला धिया पुता। हां सरू की भेल यौ? छोड़ब नहि। कथी ने छौ? खट्टा लिअ तऽ दै छी। ना देर हो जाओ। हाँ, आउ, आउ, आउ। की बुझि रहल छी अहाँ यौ? की बुझाय? की ने बुझि रहल छी? आउ। की बुझाय? आउ ने। आँय? सीधे तोड़ि ताड़ि देब। हमरा बाप के पेट में धिया पुता यहाँ वाला। की बुझै छियै? मन ओखियाइ हौ आ खट्टा मीठा खा के किया मन करै हौ बात जल्दी आय सारो पेश देलकौ तोरा आय गे नहीं नहीं हमरा बुझाय कि पेट में धिया पुता भए गेल केतना बुझियौ बुझियौ 6 महीना से तू स्या लग नहीं छी आ धिया पुता केना भऽ गेल पेट में केना भऽ गेल गे बेलजिया निभझनिया केना भऽ गेल अब अहाँ बुझबे करै छी जीजा तर छियै तऽ ऊँच नीच तऽ कनका मनका होइए जाइ बाप रे बाप डिक्लियर खोल के कहि रहलै डिक्लियर खोल के हम कतौ के नहि रहली बर्बाद भऽ गेली लुटि गेली हम ऐसा अहाँ पर पंचायती बैठे हम छोड़बै नहि बसा लिया पंचायती बसाओ केकरा यहाँ समान मानै छी केकरा समाज अहाँ मानै छियै हम मानै छियै गाँव के छै कक्का छै तकरा हम मानै छियै लाउ बजा हाँ ठीक छै बजा के लाउ आइ हम पंचायती बैठे ठीक छोड़ब छै नहि। पैसा दिअ। आ जे अहाँके दन जुर्माना कऽ से समाज से अहाँके दिअ पड़त गे अच्छा सुखी करै छै अच्छा बैठ तोरा तऽ हम खोचिया दै कौन बहार ये माय गे माय। कौन बहार देबौ हम आइ बेला जिया कहीं के ई 5 हाथ जे मर्दवा के लंबा है से तो नीक नहीं लगलो आ भोटवा पठरिया तो पाँच नीक हाथ लगलो पाँच हाथ के मर्दावा हो जाए तो ऐसे मर्दावा हो जाए हाँ बोल के कथी चाहिए की चाहिए नहीं चाहिए से अहाँ के कोट चिंता फिक्र छै ना हाँ कथी चाही? ओ त हियां आइली त जे देख के तनी साड़ी खरीद देलकै चूड़ी खरीद के आन देलकै हार खरीद के आन देलकै गजरा खरीद के आन देलकै ओ! आ यहाँ गई मौगी रोटी बना ले आ यहाँ त जीजाजी दाल भात पापड़ तिलौरी जे मन से बना के खाइ तें छी। दुआरे आ जादी से रहै भोटवा छी। जीजा के चलते सज सवर के तैयार भेल छै सिंगार पेटार कऽ कऽ आइ गे बेला जिया तोरा तऽ सब बात कहने छ ने हाँ से तऽ मालूमे छौ अच्छा अच्छा गोर लगै छी बाबूजी के छौ तोहर साथ गोर लगै छी आ निकल आउ अरे हमही भेलै झूना लाल जी के साहू ओ आहे छे बुझलियै साहु। आ एकर जे बहु मरलै बौआ कु बैसे ला ला बैसे ला बुझलियै की भेलै एकर जे किया बहु यहाँ मरलै रखलियै? बहु जे मरलै एकर हाँ हाँ उएह में अपना कनिया के भेज देलियै अच्छा कि काम क्रिया के घर है कन जाके सम्हारि दही है ना आ से की कहै छी कक्का की कहै छी अहाँके की 6 महीना से हमरा बहू के दफान के ध्यान छली सर ई बेठुल्ला निर्लज्जा बेलज्जा आय एकरा टुन की होय हेजा में जाय तू जबै हेजा में हम किया जबै देखै छै देखै छै हम कथी में हेजा में आय जाउ? आ 6 महीना के जे है रिजल्ट के बारे में अहाँके पता है की भेलै हमरा बहू के मन ओकिया देलक हन। मन उखिया देलकै देखै छियै मन ओकिया है मार देख लियौ देख लियौ रो पाइ लीला देख लियौ आय की कऽ देली रो पाइ दोसरा परिवार के तू मन उकिया देलही कक्का मिस कॉल मरलियै तऽ आब बेसी दिन कऽ तऽ हम की करियै अरे साला ई तऽ भारी केस भऽ गेलो भारी केस भऽ की गेलो करियै हम एहिमे से केना ओ सुलभ हेबी तू कने तो फरिया करे दैबा हो दैबा आहाहाहा। देखियौ कुटुम कुटुम ई की कहै छी बाबूजी यौ की कहै छी अहाँ अहीं कहियौ हम तऽ कतौ के नहि रहली हमर नाक कटि गेल कान कटि गेल देखियौ आब माथा कपार पिटला से कोनो काज आ है पगड़ी हमरा गर्दा में लेटा गेल अरे आब की करबै जब लेटाइए गेलै तऽ ओकरा झाड़ि लिअ आ फेर से पगड़ी पहिर लिअ माटि झड़ि जेतै ऐ बता भऽ गेली अहाँ आइयो इज्जत पर एक बेर दाग लग जाए तो कहियो नहीं मेटाई है कुर्ता पैंट में लग जाता यहाँ सर साबुन से खींचो लेबै लेकिन इज्जत पर लगला है दाग कहियो नहीं मेटाई छै कहियो नहीं एह मेटा जेतै ना तरह तरह के केमिकल आबि गेलै आब मारबै सोझे सफा चट भऽ जाइ बुझियौ तऽ हाँ यौ ओ सब बात छोड़ू हंसी मजाक हमरा नहीं नीक लगै है आइ देख मजाक नहि करै छी आब देखियौ ओहि बेचारा बुझसे मिस भइए गेलै आँय अहूँ कनियाके तऽ गलती छै कि नहि छै आँय गलती तऽ ओकरो है आ एहिमे तऽ सारा देखियौ। सारी गलती तऽ यहाँ रोड़ा पर रोड़ा बजारबै तऽ आग निकलबे करतै चिंगारी मारबे कर है ना तऽ गलती दुनू में है हम्म? तब। लेकिन अब एहि बात के की सोल्यूशन निकलतै की सोल्यूशन निकलतै एहिमे से तऽ हमरा कहू भारी गलती तऽ यहाँ कऽ देलियै। मेटर पर जाउ मेटर पर हाँ यौ मेटरे पर छी एहिमे सबसे बड़का गलती यहाँ के लिए हम क्या गलती केलियै हाँ अरे यहाँ के लिए नहीं गलती अयो कोनो खेती पथारी के यहाँ छोड़ दियौ ओहिमे कोनो फसल नहीं उपजैयौ आँय तऽ परता भऽ जाय खेती तऽ परता भऽ जेतै ओहिपर की हेतै तऽ दूबि जनमि जेतै जनमि जाइ है ने यौ एहिपर रारियो जनमि जाइ है रारियो जनमि जाइ है हाँ, बच्चर राबी। भऽ जाइ है जमीन आँय आब की करबै कहै नहि छै कहावत में बान्हल घर आ जनमायल बेटा नसीबे वाला के मिलै छै अहाँ नसीब वाला छी यौ जे अहाँ- बाबूजी, बात ऊ नहीं है, ऊ नहीं है। दोसर के हम जे धिया पुता, दोसर के धिया पुता हमरा केना के बाबू कहते, तै बात के हमरा शरम भ रहल है। अरे तऽ एहिमे केते सारा आदमी जानै आँय? एगो अहाँ, एगो हम आ ई एहिमे एहिमे हवा करे के कोन बात छै? से तऽ तीने आदमी जानि रहल। तीने आदमी जानै छियै। अरे तेसर जे चारिम आदमी के बतेबै तब ने जानतै यौ। से तऽ सहिए कहै छै का। देखियौ, हम तऽ बात के गनो कऽ लेबै आ चुपे चापे गुबदी मारि देबै, लेकिन एकरा पर हमरा शक बुझा नहीं, नहीं। पूरा गाँव अरे, कतौ नहीं, नहीं, पूरा गाँव सोहा कतौ कऽ नहि देतै। बजबै। आ एगो और बात कुटुम, अरे जे भी खर्चा यहाँ के धिया पुता में लगतै सब खर्चा आधा दै लए। हँ, सब जब हम आधा आधा आधी ते तैयार है दै लए। आधा आधी हँ, देबै। पढ़ाइ तक आधा आधी हम दऽ देबै। और तऽ कहू। ठीक है, जखने धिया पुता जन्म लेतै हाँ। तऽ जन्म से लऽ कऽ मरण तक के बात कहि दियै। मरण तक। देखब देखब। हे अखनते से सोचै छी। अरे अगर छौड़ा भऽ जेतै तऽ जब तक कमाइ खटाइ वाला हेतै तब तक अहाँके खर्चा देत। ओ अगर छौड़ी भऽ गेलै तऽ बियाह शादी तक के खर्चा ही देत। तऽ ठीक है। और तऽ ठीक कुछो? है, छौड़ी जखने होतै तऽ बियाह शादी तक के हँ, खर्चा खर्चा अहाँके ना देत। रौ। हँ, सो दै लए तैयार छी। करिहेक ना। नहि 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 काका, हमरा कमी याद छै ओहि सब लए करियै। चलू चलू, बात क्या ते गन कऽ दियै। हाँ, करू। हाँ। बात खत्म करू। डन कऽ दियौ। डन कऽ चलू, हम निकलै छी बौआ, खुरपी ओकर राखि दिया। ठीक छै। हम ठीक। चलै छी, चलै छी, मामला शांत कऽ। ठीक है, जाओ जाओ। झगड़ा लड़ाइ नहि करू। ठीक छै। देखलियै दर्शक बंधु, हमर कनियाके छिच्छा बिच्छा आ हमर साढ़ूके आइ 6 महीना हमरा कनियाके दफानि कऽ राखि लेलकै, बुझलियै? आ उएह बीचमे बुझियौ कि जे धियो पुता ओकरा हम कनिया हमरा कनियाके पेटमे भऽ गेलै। आँय, आब ई बात जे गाँव घरके लोकके कहबै तऽ कते हानिवला बात भेलै, कते खराबवला बात भेलै का। ताहि दुआरे कहलियै बातके गौन कऽ कऽ गौन कऽ देलियै दुनू साढ़ू भाय आ कहलियै जे धिया पुता होतै ओहिमे आधा आधाके हिस्सेदार रहबै, है ना? जे खर्चा बर्चा लगतै जन्मसँ लऽ कऽ मरण तक ताहिमे आधा आधा दुनू आदमीके करय पड़तै। आब की करबै का? बहु हमर जे गलतिए कऽ देलकै तऽ ओकरा मारि काटि दियै? आँय, मारि काटि दियै का? ताहि दुआरे सिचुएशन देख कऽ हमसभ जे हइ फैसला लेलियै हँ, सिचुएशन देख कऽ।